एकदम से पतन पड़तै। माटि बेराउ कि चिकना बेराउ कि एहिमे मसुरियो छै, कथी कथी हम बेरेबै? आँय, हमरा ओते नीक जकाँ से बेरायलो नहि होइ। माय यै, की जाइ छियै? कतऽ जाइ छियै, नहि जाइ छियै, अहाँके टोकनाइ जरूरी रहैया की? आँय, हर बात बतेनाइ अहाँके जरूरी रहैया? जखनी अंगना से निकलो कि पट से कतऽ जाइ छी, कतऽ जाइ छी, हर हिसाब लेना। माय यै, पूछि लेलहुँ तऽ कोन बड़का भारी बात भऽ गेलै? आँय, घरेके लोक छै ने, कोनो बाहरके लोक तऽ नहि छियै। आ अहीँके बेटा आयत तऽ ओ पूछतै जे कतऽ गेलहुँ हँ माय, तब हम ओकरा कथी जवाब देबै, से कने कहू तऽ हमरा। हमर बेटा एतै ने, अहाँसँ जे पूछत जे माय कतऽ गेलै, तऽ कहबै ओहि टोल पर गेलै हन कोनो काम से। हँ, तऽ ताहि खातिर ने छै। पुछलहुँ हे, माय कतऽ जाइ छियै? तऽ एना झरकि झरकि कऽ किया बोलैत किया रहै? नहि बजब? पुतहु छी, पुतहु जकाँ रहू, साउस बनैके कोशिश नहि करू, समझ गेलियै ने? जखनी कोनो काज करब, कतहु जाय लगब, अथी करब, हर हिसाब अहाँके चाही घरमे जे कतऽ जाइ छियै, की केलियै, नहि केलियै, कखन सुतलियै, कखन उठलियै, कखन बैठलियै। नहि, हमरा अहाँसँ हिसाब लैके कोनो जरूरी नहि छै। अहीँके बेटा पूछैत रहैए जे माय कतऽ गेलै, कतऽ नहि गेलै, तऽ ओकरा तऽ हमरा जवाब दिअ पड़ै छै ने। जवाब दिअ पड़ै छै ने, तऽ अगर हम नहियो अहाँके कोनो बात कहब तऽ एके गो बात कहबै, माय गेल हेतै कतहु काजसँ, ठीक हम ने? केना कऽ झूठ बोलि दियै? नहि नहि, हम बाल बर हम चर छियै, झूठ बोलि सकै छियै सर? जाइ छियै, कहि देबै, पूछत तऽ कहबै गेलै ओहि टोला पर काम। जेना हम आन आदमी रहियै तऽ एनाहिए झरकि झरकि कऽ बोलैत रहै छै। कखन तो नीक बोली नहि कहै छै। बुढ़िया जाइ छै सभ दिना कतऽ, आ जहाँ पूछै छियै तहाँ झरकि झरकि कऽ बोलै छै। ह, आबै छै तब हम ओकरा कहै छियै, ह, ई बुढ़िया कतऽ जाइए, नहि जाइए सभ दिना, एकर कने ताक हेर करू आ खबर लू। हमरा जे ओना झरकि कऽ बोलै छै ने, आबै छै ने, कने कहै छियै हम। देखियौ कते समय भऽ गेल, एखन तक नहि एलैए। जेना जेना समय बीतै छै, मोन हमर छन छन करैए, एतै कि नहि एतै? आ फोनो तोनो नहि रखने छी। आब लगैए एकटा फोन राखऽ पड़त एकरासँ गप करऽके। मोन व्याकुल भेल गेल। आ पुरबा बहैए आ मच्छर कटैए, आ पुरबा बहैए आ मच्छर कटैए, आ डार्लिंग मोन पड़ैए, ये डार्लिंग मोन पड़ैए राति कऽ जे आबि गेलियै। हम नहि बाजब अहाँ सब जाउ। एहन कोन प्रेमिका हैं जे प्रेमीके तरसा देतै? देखू हे, प्रेम करै छी तऽ सच्चा दिलसँ प्रेम करू, आ नहि तऽ हम एहि पोखरिमे डूबि कऽ हम मरि जायब। नहीं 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 नहीं, अरे बाप रे बाप, कोन कर्म अहाँ कर रहल छी? आइयो अहाँ जे मरि जेबै तऽ हम अहाँके बिना केना? हम तऽ ओहिना कहलहुँ अहाँके, मजाक केलहुँ कि देखिए अहाँ हमरा डूबऽ दै छियै कि नहि डूबऽ दै छियै। अहाँ ई बात सोचि केना लेलियै जे अहाँ डूबबै आओर हम अहाँके डूबऽ से देब? तऽ हम बुझै छियै। अच्छा बैसू ने, बैसू ने, एम्हर आउ ने, एम्हर आउ, एम्हर आउ, ई एम्हर आउ ने। कथी एहिठाम कोइ एतै? ए, नहि हमरा डर होइत देखियौ रहै छै कनि ई जते देखै छियै ने, हँ, एहिमे कोइ नहि घुसि सकैए। अच्छा। हँ, आ कहलहुँ की, अहाँ तऽ हमरा एना पढ़ाबै छी कि जेना कि अहाँके बारेमे हमरा किछु पते नहि यऽ, जेना आइए हम अहाँसँ प्रेम केलियै। अच्छा एकटा बात कहू। की? कोइ बुझैए नहि ने जे हम अहाँ लव करै छियै? ना। नहि ने? ना, जहाँ तक हम अपना घरमे हम अपना बेटा पुतोह तकके नहि पता चलऽ देलियै। अहिना पता नहि चलत। सुनू ने, हमरा की विचार अछि। बोलू ने। आ कि कते दिन नुका कऽ जे है से हम अहाँ लव करब। देखियौ, चोरा कऽ लव करऽमे जे छै मजा नहि छै, बुझलियै? अच्छा। हमरा विचार अछि कि आब दुनू आदमी जे छै ने मन्दिरमे चलू। हँ, आ अहाँ हमरा माँगमे सिन्दूर दऽ देब, हम अहाँके माँगमे सिन्दूर दऽ देब। ई की बजै छी अहाँ? एक बेर तऽ माँगमे सिनूर पड़ले छै। आब ओहि सिन्दूरके कोन लेना देना? आब तऽ हम भेलहुँ अहाँके सिन्दूर। अच्छा, ओ सब छोड़ू, अहाँ ई बोलू जे आइ काल्हि देखै छी ने अहाँके थोड़े थोड़े मोन बदलल जाइए। हमर तऽ देखियौ। पहिले अहाँ हटिया जाइ छलियै तऽ बड़ी कचरी आर सब आनि कऽ दै छलियै हाय बार बार हाय मोट मोट फोफियो आनि कऽ हमरा खिबै छलियै गोदीमे बैठा बैठा कऽ लेकिन आइ काल्हि अहाँ एगो चॉकलेटो नहि हमरा दैत रहै छी हमरा तऽ एकदमसँ आब टेंशन बढ़ल जाइए कि जे हमरा जगह कोनो आओर सौतीनके तऽ नहि पटा लेली अहाँ अहाँसँ सुनर कोन शौकीन छै हेतै हमरा लेल आँय कते सुन्दर छी अहाँ कहलहुँ की ई जते जमीन देखै छियै ने ओ सब छोड़ू जमीन तमीन के है हमरा I love you कहू ना बुझलियै तऽ अहाँ जिम्मेदार छी अहाँ पैसा वाला छी तें दुआरे तोरे बहुत तरहसँ प्यार करै छी ताकि एक तऽ इनकम दोसर दिनकम सब छै इहे दुआरे हम अपना के पंजाबसँ घर नहि आबऽ दै छियै आ की भेल कथी सोचै छियै इहे सोचै छियै जे अहाँ सब मिलै लए आबै छी तते हम खुश रहै छियै चलि जाइ छियै तऽ टेंशन बनल रहै छै कथी लए टेंशन करै छी अहाँ एकदम टेंशन नहि करू हँ एहि टेंशनके जल्दीसँ जे हइ ने पेंशनमे दऽ दियौ सच शादी बियाह कऽ लियौ दिल में बसलो अहाँ धड़कन में बसा लिया ये दिल में बसलो अहाँ धड़कन में बसा लिया अहाँ रानी छी हमर अहाँ रानी छी हमर राजा बना लिअ दिलमे बसलहुँ अहाँ धड़कनमे बसा लिअ बाप रे उखड़नी के समय में लेकिन घर में एक मिनट रह के फुर्सत नहीं भेटे न आ घर में जे रहबै तऽ सब खेते में न झड़ि जेतै कहलियै हाँ ओकर 150 रुपया दऽ देलियै ना हाँ दऽ ए देलियै। नहीं फेर हमरा चौक चौराहा अरे अहाँके दऽ देलियै टोकन, हाट आब बाजार ओकरा- हमरा टोकन नहि बोल दे कुछो हाँ हाँ ताहि दुआरे कहलियै खा ली आ एक बोरा हे खा ली हे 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 हा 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 ला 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 हे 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 ला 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 घंटी बुढ़बा छै आ शनिचरी काकी यह एहि उम्र में यह दिन बचल छलैया गेम में छी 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 ई बुढ़वा सब ई करते जुअनका सब की करते ये चलू ने एकरा बेटा पुतोह के देखै छी एक बेर देखियौ शुरू हो रही है प्रेम कहानी शुरू हो रही है प्रेम कहानी खाली गीते गबे कि प्रेम कहानी शुरुओ करबे अहाँ बाप रे बाप, हमरा से बेसी औगतायल ही रहै छै तें तऽ हमरा दिलमे एकदमसँ जे छेद कऽ देने छै सच में हो कोई बात नहीं ओहिमे फेविक्विक के डाल के छेद के जाम कर देबै ओही घुसि जइयौ अपने जाम भऽ जेतै सच में हो। सुनू ना आइ सिनेमा देखे ला अरे चलब दुनू बाप रे आदमी। बाप देखियो तऽ खेलकरी के की कहे हमरा दिल में छेद कऽ देलियन एकरा पुतोह के कहि के तब एकरा पूरा छेद करबेबै एकरा बुढ़ारी में बुढ़बा बुढ़िया एते मचान हिलबै छै जवानी में की कहने हो चलू ने बेटा पुतोह के चल कहि दै चल चल अथी ला देखब सब सुनू ना हाँ आब हमरा रहल नहि जाइए अच्छा हँ राति राति भर नींद नहि अबैया कचमच कचमच करैत रहै सुनू छी ना कछमछ आबि काल चलू ने जतऽ पुरना अपन अड्डा छलै कियाकि एहिठाम तऽ ककरो नजर पड़ि जेतै ओन्ही से भगाबै चल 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 काम करत करत परेशान भऽ जाइ छी कहाँ गेलौ ये चलि एलियै हँ एखन तक तीसिए झाड़ै छियै हँ कुटलियै पहिले आ तब झाड़ अथी कहलियै कने फटकि दै छियै मसुरी बेरबऽ पड़तै अलगे तीसी बेरबऽ पड़तै अलगे लौ खाना बनि गेल छै हँ खाना तऽ बनि गेल छै माय कतऽ रहै है ये माय जखनी मायके आबै तऽ छै बात अंगना में तऽ बुढ़िया नहि रहै छै कन हँ। अकेले यहाँ तीसी झाड़लियै मसुरी झाड़लियै खेसारी झाड़लियै सरसों झाड़लियै आ बुढ़िया के कोनो था पता नहि रहै छै हम झाड़ै छलियै कतऽ ने जाय लगलै तऽ कहलियै माय कतऽ जाइ छियै हँ। आँय बिलाइ जकाँ रास्ता काटै छी हमर से कहै छै हम जहाँ कतौ जाय लगै छी कि चटसना टोकि दै छी ई किया टोकै छी तू हमरा हमरा से कहै छलै कतऽ जाइ छै कहीं डाइन आर तऽ नहि सिखेला जाइ नहि आँय? नहि डाइन नहि सीखै छै तेना हमरा नहि लगैया जे ओ डाइन सीखतै जब जब हम काम पर से आबै छियै एगो ड्यूटी बात पर से तऽ कहब? बुढ़िया के नाम हाँ माय पर ध्यान राखऽ पड़त देखऽ मंगला भैया। पड़त। हाँ मनसुखा की की बात नहीं कुछो नहीं कोनो काज निमंत्रण उमंत्रण दिलाली हँ नहीं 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 निमन निमंत्रण नहीं हमरा बुझाइए बीजवे कराबे अइलिए देखियो भूखो लागल है कन तऽ घर पर जाके खाइए लेतियै आबै छियै हम इनके यहाँ से खा के एगो बात एगो कतऽ जाइ बात छी कहती भौजी बैठू की कथी कहै छै कनिया कतऽ से शुरू करिए सेहो नहि बुझाइ कहियो ना, कहितो वहाँ तो शर्म लागि रहल। जे कहे के है से कहू ना की बात छै कहू ने कनिया की कहू दीदी कहलो नहीं जाइए आ चुप रहलो नहीं जाइए धुर कहू ने कहली काकी जे छथिन काकी हमर साउस हाँ हुनकर माथाके स्थिति ठीक नहीं छै की है बड़ नीक छै केहन बात कहै छी ओकर माथा खराब भऽ गेलै हन एकदम सही बात कहल का हमर कन्या भैया एकदम सही बात। कोनो नहि दुख बेमारी छै ने यार उहे ने आइ तक देखले ओकरा गोटियो दवाई नहि देखलियै खाय दुख बीमारी नहीं छै भौजी लव लाइटिस के जे बीमारी होइ छै ने से धऽ लेलक हन तोरा माय के दिमाग खराब देखिए देखिए हमरा घर वाला के क्या मारै छै हमरा दिमाग खराब भऽ मारै गेलै छियै हँ आँय तखन कहलियै उमर दवा बुढ़ारी में लव लाइटिस धरे है का तोरा कहलियै वो। मार बैठलक एकर ना। एतने काज हमेशा के कर में बहिन केना की करै छै ये खाली कहैत रहै है पहिले पूरा दुनू बात से आबो बुझू। के इहे एकर लीला छै गाँव में देखू भैया अहाँके घरके इज्जत यऽ अहाँके माय यऽ अहाँ समझू अहाँके कनिया बुझत अहाँके माय बुझत हमसब जे आँखिसँ देख के दुनू साहेब ओहि जे खेतमे से उखड़नी कऽ के अबै छलियै तऽ ककरो देखलियै घर पे जे घंटी उंगली काका उठेना छै से ओहि नहि आते टा के बड़का बाप जे कहै छै घंटी ककरो काका आ शनिचरी काकी के दुनू के हम पोखरी देखलियै किनारा में पोखरी किनार में जे लीची के गाछ जे है। लीची के गाछ जे छै मचानी बनल छै हाँ। ओहि पर दुनू आ कोन स्थिति में हम देखलियै से नहि कह सकै छी गाना गाबैत वो भी की प्यार हमारा अमर रहेगा ये कौन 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 किन किन चल गाना बाबा, सब ये- गावे ये हम आपके अपना बिना खाए आयल छलियै। दिल में अधूरा हाँ? है प्यार जा दे। से सब कहै जा छै देखी मनसुख अगर ई बात गलत होतो तो तोरा दुनू से आबो के छोड़बौ नहीं ई सोच लेबै गलत जे ने से हम होता कऽ देबौ सही होता की करब चल तो हमरा देखो हाँ? चल हमरा देखा चलिए भौजी देखाओ हमरा चल चलू हम पाछा से अबै छी चल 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 आगा आगा हम किया देखार हो जाउ चल चल आ चल ये आ ई सही बात हेतै तऽ ओकरा आ चलू देखबै अपना आँखि से तब ने तकर बाद हम बुढ़िया के की करै छै जे चलू आउ आउ चल देखा हमरा। कनिया सही चल आब सचे बात दिखाबै आँख से छियै देखलियै बेफालतू के मार बैठलक हमरा साउस छै, हमरा एकदम से डर कहाँ छै एते छलियै दीदी कहाँ छै देखा ना देखा ना कहाँ छै कहाँ छै अरे भैया एते पर छले बैठल दुनू कतऽ हवा में उड़ गेलै आकाश में चलि गेलै कि एमरे पताल में कतऽ घुसि गेल गेलै होतै जंगल झाड़ में जंगल झाड़ में घुसि गेलै कनिया हमेशा झूठ फूस हमेशा कलंक दैत रहै है कहै छी दीदी हम देखलियै यऽ अरे एते बे तोहर भैया, एते छले सुनू ना, बैठल आइ सुनू कक्का ना छले भैया, एते बैठल एते देखने छलियै चलू ने एम्हर ओम्हर देखै छियै एम्हरे के एम्हर होतै उम्हर बुढ़बा की बुढ़िया। देतै ओते टा के अबजस उ कलंक लगबै छै हमर आब साउस कोन के। क्रिया ये भैया जब लाठी एते है तो बुढ़बा एते हेतै एते होतै हाँ हाँ देखिए बुढ़वा के लाठी ई तऽ अपन बउए के नहि ओ बुढ़बा के लाठी छियै जब लाठी एते तो बुढ़बा एते हेतै आइ तऽ अगले बगल में होतै चल चल जेना शिकार करे खेरहा झोरे है ना तेनाहिते झोरता देखते इधर सामने तकियौ ने हँ अगल बगल में या अब तो या आँय ये सुनै छी किछो यै आया के रात में चांद के पार ले जाइबो हम अहाँके चाँद के ओहि पार लऽ जायब। हाँ एहि पोखरिमे एकटा नाव दऽ देबै आ दुनू आदमी ओहिमे बैठब आ ई टा गीत गबैत हम बने आँख से देखो अपना आँख से हमरा घर वाला के कते मारलखिन हम बने तुम बने एक दूजे के लिए हाँ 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 हम बने तुम बने जा कटाउनी घेनाउनी बुढ़ारी में घिउढारी कर छ बुढ़ारी में घिउढारी कर ओकरा पकड़ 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 के ला पकड़ के ला माय के नहि मारियौ ने बाप रे बाप केहन भऽ गेला घिनौनी ना कटनी बाप रे कहाँ कुछो कर बौआ रे ओकरा हमर पकड़ घर के इज्जत पहाड़ डालिए बाहर निकल बाहर निकल बाहर निकल बाहर निकल किछो नहि केलियै पोखरि देखै आयल छलै कि माछ हमरा दिअ ओ माछ देखे आयल छलियै ने नहीं रे बौआ कहलिए ए को मर गेलै हमर माय हम तऽ अहाँके कतऽ जाइ छलियै आ कहै छलहुँ माय कतऽ जाइ छी तऽ की कहै छलियै बिला जकाँ हमर रास्ता कटै छी हमरा टोकै किया छी ऐ यहाँ बुढ़बा संगे चोचमा चोच लड़ाइ छलै निर्लज या घोचिया देखो खराब बात नहीं कहू अखनी वाला हमरा किया कहै छै खराब बात नहि कहू ऐ ऐ काम करै छी जेकर बेटा जवान हो पुतहु हो घर में। अरे जब हमरा सबके माय बाप ना नहीं नहीं है। जवान सबके ना करते। अहाँके काम मतलब है हमरा घर वाला के दू बेटी में उठा उठा बाजार दिए। अरे तो हम कौन दियौ ने चार दियौ ने साफ बुढ़िया के मारू मारू ना, बुढ़िया के दियौ ने झोंटा साफ पकड़ साफ के। ना कटौनी के एकरा मार मार पकड़ के ला पकड़ के मार एकरा गट्टा गट्टा एकरा मार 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 एकरा। बाप रे बाप, हमर बूढ़ भेल जाए नाक लागल जाए। देलक ह देलक ह, ककरो मुंह देखबै ले गाम में नहि रह देलक ह। आँय, लोग जे सुनतै तऽ की कहतै जे केहन छै बुढ़ारी में? आँय, ऐ मंगला भैया अभी बाबू भेल। एकरा उठा हट। बाबू भेल। बाप बियाह करा दे दुनू के का दे बियाह। अहाँ आरके किया तोरा ओहन साथे कर खुश बजै रहेला छियै? हमरा एक आरके दूसरे के पसंद कर। आगि लगेल हम पेट्रोल ढारै छियै। टेंशन हमेशा हमेशा के लिए खत्म नहीं हो जाए। नहीं, धरती माता के कसम खा के मांग भर दे। ला, ला। कथी ले दुनू नहीं रह जाए एक दूसरे के साथ में। हाँ, अपन दीदी उड़ार गेलो सेहा बुझै छी, अपन दीदी उड़ार गेलो सेहा बुझै छी। माय यै, देखो भैया देख देख यै माय, कने लाज करू। माइयो कहत हमरा लाज होइए अपने, ओकरा किया कहै छियै? अपन भाई के चलू। चलू चलू, एकरा सबके कुछ नहीं पड़े के, चलू। हम एते जे कर बुढ़बा दे मुसा किछो कहियौ जब तू ने। सब जानिए गेलही हाँ। जान लेस लिअ, जान लेस लिअ। की रहो तोरा बाप के रे? की रहो आर पे रहो हैं? यह बुढ़बा मुनसा के ठेक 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 के ठेक ठेक के ठेक ठेक के आइ ओते गो राज बना देलियै। आ हमरा एखन बुढ़बा मुनसा के संग धरबै छै? हम अपना घर में हम शान से रहबै, भले बुढ़बा मुनसा के छोड़ि सकै छी लेकिन हम अपन राज बनेलहा नहि छोड़ि सकै छी। ये देखलियै, देखलियै। ये अब नहीं नहीं नहीं। तू हमर इज्जत पर हाथ डाल दीही, हमर घर के इज्जत पर। आइ के बाद तोरा एकरा हम छोड़ि दियौ? आँय, ऐ बुढ़बा, एक टाका केस दाढ़ी तोहर उजर छ, अथी छौ, कारी छ, सब पाकि गेल छै। आँय, उठ बैठ, उठ बैठ, उठ बैठ, उठ बैठ, उठ बैठ। नहीं मिला भाई, नहीं मिला। नहीं बियाह करबै। जो। ले लाठी ले, मोहक पोता कहीं के पैर फुटा। की सोचै छलियै आ की भऽ गेलै? हम यहाँ के कहै छलहुँ ने। हम आब गाँव घरमे नहि रहब। तऽ कतऽ बुझलिही? रहबै? चल, जतऽ हम ड्यूटी करै छियै ने ओते पढ़ब। ई ना कटौनी के घर में रहब, घिनौनी के घर में, तऽ अपनो बदनामी होतौ, तऽ अपने बदनाम छै। ये अपना आर के चलि जेबै तऽ ओकरा आओर खुला मन भऽ जेतै, खुला राज मिल जेतै। कोई बात नहि, जे रहतै से भक्त अपना सब रहबे नहि करब, घर में ताला मारि देबै, निकलि जाइ छी दुनू प्राणी। चल, केला टेंशन लेबै? गाँव समाज बाप रे में दुसेतौ बाप। हँसेतौ, तेहन छै ना कटौनी घिनौनी जे। चल। अतै ने ओ दुनू टा देखलक, दुनू प्राणी तेहन लुतरिया ही तेहन छै। है ढोल पीट देतै पूरा गाँव में जाकऽ। चल चल, नहि रहब, गाड़ी पकड़ि कऽ चलि जाइ छी परदेश।